दर्शकबेन नमस्कार, हम अमित ठाकुर अहाँ सबके स्वागत करै छी चुनाव विशेष में। जै घड़ी के हमरा अहाँ के इंतजार है ओ बस आब 12 घंटा दूर, यानी कि प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा निर्वाचन के मतदान काल्हि होबय जा रहल छै। मंगसिर 21 गते दोसर चरण में 45 जिला में मतदान होबय जा रहल छै। हम अहाँ जै घड़ी के इंतजार कर रहल छी, जे दिन के एतेक दिन से प्रतीक्षारत छलियै, जै निर्वाचन के लेल उम्मीदवार सब, राजनीतिक दल तथा मतदाता जनता एतेक उत्सुक छथि, आब बस 12 घंटा दूर। यह बीच में हरेक राजनीतिक दल, उम्मीदवार, पार्टी के कार्यकर्ता सब अपना अपना हिसाब से मतदाता के प्रभावित करऽ के कोशिश केला, अपन अपन मांग, एजेंडा, प्रतिबद्धता से जनता के आकर्षित करऽ चाहला। यह क्रम में सबसे बेसी इंटरेस्टिंग आ इम्पोर्टेंट जे कहल जाइ छै, जे महत्व वाला क्षेत्र, आकर्षण वाला क्षेत्र धनुषा जिला के निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के माहौल रहल छै। एखन प्रतिनिधि सभा के सदस्य के उम्मीदवार सब जे छथि हुनकर सबके बीच में एखन बहुत बढ़िया प्रतिस्पर्धा आ ध्यान केंद्रित रहल छै। एतऽ त्रिपक्षीय प्रतिस्पर्धा नजर आबि रहल छै। वाम गठबंधन, नेपाली कांग्रेस तथा मधेशवादी गठबंधन के दू जना उम्मीदवार के बहुत चर्चा भऽ रहल छै। स्थानीय स्तर पर, क्षेत्रीय स्तर पर, राज्य स्तर पर आ राष्ट्रीय स्तर पर सेहो एतऽ धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के उम्मीदवार सब पर नजर छै। खास कऽ कऽ विमलेन्द्र निधि जे कि नेपाली कांग्रेस के उम्मीदवार छथि, तहिना राजेंद्र महतो जे राजपा फोरम गठबंधन के तरफ से उम्मीदवार छथि। दुनू जना एक ही क्षेत्र में आबि कऽ लड़लासँ मतदाता सब सेहो बहुत ध्यानपूर्वक एहि बेर के चुनाव में मत खसाबऽ जा रहल छथि। दुनू जना मधेश के रिप्रेजेंट करै छथि। राष्ट्रीय स्तर पर दुनू के जे लेवल छै अलगे किस्म के छै। दुनू गोटे के पहिचान अपना अपना जगह पर अलग किस्म से राखल गेल छै। एहि बीच में दुनू उम्मीदवार अपना अपना हिसाब से चुनावी प्रचार प्रसार कऽ रहल छलाह। 18 गते तक चुनाव प्रचार प्रसार करऽ के समयावधि तोकल गेल छलै। ओहि बीच में विभिन्न किस्म के तरीका से अपनाबि कऽ जनता के, मतदाता के अपना तरफ आकर्षित करऽ के, अपना वोट बैंक बढ़ाबऽ के प्रयास कयल गेलै। विभिन्न राशि स्टेटमेंट सब भेलै, विभिन्न किस्म के राजनीति सब भेलै, आरोप प्रत्यारोप, प्रतिबद्धता, लांछन सब के दौर हम अहाँ देखलहुँ। एहि बीच में मौन अवधि के पूर्व संध्या में दुनू राजनीतिक दल के उम्मीदवार सब अपन अपन शक्ति प्रदर्शन केला। ओहिमे व्यापक भीड़, व्यापक जनसहभागिता, कार्यकर्ता के उपस्थिति सब नजर एलै। ओहि पूर्व संध्या में विमलेन्द्र निधि जे नेपाली कांग्रेस के उम्मीदवार छथि ओ पत्रकार सम्मेलन क क्षेत्र के जनता के नाम संबोधन केने छलाह। ओहि के अंश किछु हमसब आनि कऽ विश्लेषण करऽ जा रहल छी। लगायत ओहि के हमसब चेकिंग करऽ के लेल जे छै ग्राउंड रिपोर्टिंग सेहो केलहुँ। सबसँ पहिले अहाँ सबके ओहि पत्रकार सम्मेलन के जे कि मौन अवधि के पूर्व संध्या में रैली निकालला के बादे जे ऑर्गेनाइज कयल गेल छलै लगभग 7:30 बजे, ओहि के दृश्य हमसब अहाँ सबके देखायब। ओहिमे सबसँ पहिले अहाँके देखाबऽ चाहब जे विमलेन्द्र निधि जे कि नेपाली कांग्रेस के उम्मीदवार छथि ओ अपना बारे में लगायत अपन क्षेत्र में काम केनिहार की बात सब रखने छलखिन आ ओहिके की जनता आकलन केने छै। सबसँ पहिले सड़क के बारे में विमलेन्द्र निधि की कहला तऽ ई सुनी अहाँ सब। संघीयता, गणतंत्र, समावेशिता आ धर्मनिरपेक्षताक लेल हम अपन विद्यार्थी कालसँ संसदीय जीवन धरि लड़ैत आबि रहल छी, से अहाँ सबके बुझले अछि। अहाँ सबक समर्थक आ विश्वासके धरोहर मानि कऽ अहाँ सबक सिर कहियो नहि झुकऽ देने छी आ आब सेहो हम कहियो नहि झुकऽ देब, से हम अहाँके सबके साथ प्रतिबद्धता व्यक्त करै छी, वचन दै छी। विकासक लेल हम जे काज सब कयलहुँ से सब अहाँ सबक आँखिके सोझामे अछि। अपन निर्वाचन क्षेत्र नंबर 3 सब गाम में पिच रोड बना देने छी। मुखियापट्टी मुसरनिया जाउ, तुलसियाही जब्दी जाउ, तुलसियाही निकास जाउ, बोरघास जाउ, बोरघास से गंगुली जाउ, धनोजी जाउ, बोहरबा जाउ, देवडीहा जाउ, लोहना जाउ, कटैया जाउ, भरड़िया जाउ, सबतरि अहाँ देखबै जे तहिया साइकिल आ पैदल चलऽमे सेहो दिक्कत होइ छल, आब जे छै पिच बनि गेल अछि आ चारू तरफ पुल सेहो बनि गेल अछि। जनकपुरमे एकीकृत शहरी विकास योजना अंतर्गत, जकरा एडीबी योजना कहै छै, सड़क सहित जनकपुर शहरक हरेक टोल आ वार्डमे पक्की सड़क जे अछि से हमही बनबौने छी, ढलानवला सड़क जे अछि से हमही बनबौने छी। अंतर्गृह परिक्रमा जनकपुरके आ 15 दिनक वाल्मीकि परिक्रमा जे धनुषा महोत्तरीमे अछि, ओ सड़क आ हुलाकी सड़क हमरे अग्रसरतामे बने लागल अछि। भारत सरकार के ऋणसँ, जकरा LOC कहै छै, लाइन ऑफ क्रेडिट, ओहि ऋणसँ हमरे अग्रसरतामे ओ सड़क सब बनि रहल अछि। ओतबे नहि, 15 दिनके परिक्रमामे तऽ धनुषा आओर महोत्तरीके मात्रे नहि, सीमावर्ती कलानेश्वर महादेव, गिरजा स्थान लगायत बिशौल, एहि सब जगह जोड़ि कऽ तखने 15 दिनके बाद परिक्रमा होइ छै, से हमरा अहाँके मालूम अछि। भारत सरकार के पदाधिकारी सब हम अपने दिल्ली में जहिया गेलहुँ, भारतीय केंद्रीय मंत्री अहाँके या हमरा ओहिठाम सेहो आयल रहथि काठमांडू, नीतीश गडकरी, हुनका से सेहो एहिठामके भारतीय राजदूत आ नेपालके हमरा सबके दिल्लीमे राजदूत सबसँ आधिकारिक माध्यमसँ ओ सड़क बनाबऽके सेहो अग्रसरता लेने छी। तहिना जनकपुर भिट्ठा मोड़ सड़क, जनकपुर मठियानी सड़क, जनकपुर कुर्था सड़क, कदम चौक से पूरब दिस जे जा रहल है से सड़क, रामपुर से लोहना तरफ अगाड़ी जाइए से सड़क, भरमरपुरा चौक से महोत्तरी जोड़े वाला सड़क लगायत धनुषा आ महोत्तरी में बनल आ बनल लागल सब सड़क आ पुल सब हमरे कार्यकालक निर्णय अछि, से अहाँ सबके मालूम, दोसर कोई नहीं बनेने। परसा से सप्तरी धरि सब प्रादेशिक सड़क आ मिथिला क्षेत्र सड़क लेल हमही निर्णय केने छी। 2 नंबर प्रदेश परसा से लग सप्तरी तक के 8 जिला पड़ै छै। एहि 8 जिला में जतेक सड़क, अहाँ महोत्तरी में जाउ, सरलाही में जाउ, रौतहट में जाउ, बारा में जाउ, परसा में जाउ, सिराहा में जाउ, सप्तरी में जाउ, पुछियौ हुनका सबके जतेक सड़क अहाँके पुल जे ओहिठाम बनल अछि आ बनि रहल अछि। हम जहिया भौतिक पूर्वाधार मंत्री भेली, जाहि अन्तर्गत सड़क विभाग छलै, तहिएके निर्णय हुनका सबके पुछियौ, दोसर कोइ नहि, हमही बनेने छी आ बनि रहल अछि। दर्शकबिंद, अहाँ सब सुनबे के लिए विमलेंद्र निधि अपन काज गिनबाबैत नजर अयला ओ पत्रकार सम्मेलन में। विभिन्न रास सड़क परियोजना, जनकपुर धाम के परिक्रमा सड़क, 15 दिने मिथिला माध्यमिकी परिक्रमा लगायत जे 6 लेन 4 लेन के बाद जे भऽ रहल छै ओहो सब ओ गिनबाबैत अयला। अन्य अन्य हुलाकी राजमार्ग के परियोजना सब गिनबाबैत ओ नजर अयला। ओहिमे तऽ यह बीचमे हमसब जनतेसँ बुझऽके लेल प्रयास केलहुँ, हुनके सबके बीचमे जाकऽ विमलेंद्र निधिके क्षेत्रमे जाकऽ ग्राउंडमे बुझऽके प्रयास केलहुँ जे ओ जे बाजि रहल छथि ओहिमे कतेक यथार्थ छै, जनता कतेक सहमत छै ओहिसँ आ की की काज भेल छै। तऽ सबसँ पहिले हमसब जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 25 लोहना पहुँचलहुँ, ओतऽसँ व्यक्ति सबसँ बातचीत केलहुँ। ओहिके किछु दृश्य अइ हमरा सबके साथमे अहाँ सबके देखाबऽ चाहब। काल्हि मंगसिर 21 गते जाहि घड़ीके इंतजार छै समस्त देशके, हमरा देशके, 2 दशकके बाद ई चुनावके जे सिलसिला छै से शुरू होबऽ जा रहल छै। संघीयता देशमे पहिल बेर आयल छै, निर्वाचन काल्हि होबऽके छै। प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभाके निर्वाचन दोसर चरणमे होबऽ जा रहल छै। काल्हि विभिन्न जगह पर 45टा जिलामे ई निर्वाचन होबऽ जा रहल छै। एहि निर्वाचनके जे मुख्य केंद्र एखन बनल छै प्रदेश नंबर 2 के 8टा जिला पर पूरा देशके ध्यान केंद्रित छै। ओहि बीचमे एखन सबसँ बेसी ध्यान केंद्रित प्रतिनिधि सभाके लेल धनुषा जिलाके निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में केंद्रित भेल छै, जतऽ मधेशके रिप्रेजेंट करऽवला दूटा सबसँ बड़का नेता सब एतऽसँ ठाढ़ भऽ रहल छथि। नेपाली कांग्रेसके तरफसँ प्रभावशाली नेता जे पूर्वमे गृहमंत्री तथा उप प्रधानमंत्री सेहो भऽ चुकल छलथि विमलेन्द्र निधि जी लगायत दोसर तरफ राजपा फोरम गठबंधन के उम्मीदवार राजेंद्र महतो एतऽसँ प्रतिस्पर्धामे छथि। वएह क्रममे हमसब स्थलगत रिपोर्टिंगके क्रममे छी, एखन बुझऽके प्रयास कऽ रहल छी जे एतोक जनता सब किनका जिताबऽके चाहि रहल छै, हिनका सबके नजरमे कोन उम्मीदवार एतऽसँ यदि जीत कऽ जेतै तऽ एतऽके भावना, एतऽके विकास, एतऽके जे मांग सब छै ओ सम्बोधन करा सकतै, एतऽके सम्पूर्ण जे इच्छा आकांक्षा समस्या सब जे छै ओहिके दूर कऽ सकैए। एखन हमसब उपस्थित छी जनकपुर उप महानगरपालिकाके वार्ड नंबर 25 लोहनामे। एतऽ हमरा सबके साथमे किछु वासी सब छथि, हुनका सब संगे बातचीत कऽ कऽ बुझऽके कोशिश करै छी जे हुनकर सबके इच्छा आकांक्षा की छनि, किनका ओ सब जिताबऽके चाहि रहल छथिन आ किनका ओ सब चाहै छथिन जे एतऽसँ जीत कऽ जेता तऽ की की मुद्दा ओ सब उठेता ऊपरमे। जी अपनेके नाम की? नाम चंदेश्वर शाह। चंदेश्वर जी, की करै छी अपने? हम ओना रातिको जीव छी आ कृषक छी, किसान। अहाँ सबके मुख्यतः समस्या की की एहि क्षेत्रमे जे समस्या अहाँ सब देखै छी, समस्या की की लगायत कोन उम्मीदवारके एतऽ जे ठाढ़ भेल छथि ओतऽसँ किनका जिता कऽ पठाबऽ चाहै छी? हमारे तऽ क्षेत्रमे कोनो समस्या नहि, तऽ मंत्री जी है तऽ समस्या नहि हमारे क्षेत्रमे, कोनो समस्या नहि। हमरा तऽ नहि बुझाय जे एना कोनो क्षेत्रमे समस्या नहि भऽ सकैए। केहन समस्या कहै चाहै छी अहाँ? समस्या बहुत रङ्गके भऽ सकैए, विकासके पूर्वाधार भऽ सकैए, अहाँ सबके खेती पातीमे समस्या भऽ सकैए, शिक्षा क्षेत्रमे समस्या भऽ सकैए। ओहि समस्या सबके बात करै छी, की की समस्या सब अपना हिसाबसँ अहाँ देख रहल छी अपन क्षेत्रमे? अब समस्यामे रोड हमरा सबके बनि रहल है, रोडके विकास भइए रहल है, कृषिमे बहुत हद तक अपना लोहनाके ठीक है, पानिके बोरिंग सोरिंग हमहूँ गड़ने छी। किनका किनका जिताबऽ चाहै छी एतऽसँ? अहाँके हिसाबसँ अहाँ किनका मत देबै एतऽसँ? हम विमल निधिके, गाछी साहबके। कैला हुनका, हुनके कैला जितेबै? की देखै छियै हुनकामे जे अहाँके बुझाइए जे ओ बढ़िआँ उम्मीदवार छै? कि ओ मतलब देशके नेता है, प्रदेशके नेता नहीं, देशके नेता है, आ देशके नेता हमसब हरा नहि सकै छी। एतऽ किछु युवा वर्ग सेहो मौजूद छथि लगायत अन्य अन्य लोकसब भी छथि, हुनका सबसँ सेहो बातचीत कऽ कऽ बुझऽके चाहै छी जे आब अहाँके नाम की है? हमर नाम मोहम्मद नसरुल है। की करै छी अपने? हम सिलाई काम करै छी। किनका जिताबऽ चाहै छी अपने? विमल निधि के। कैला विमलेंद्र निधि कैला? हुनकामे की की अहाँ देखै छियै जे हुनका नेता मानि रहल छी? कैला ओ सबके साथ सबके विकास लेके चले वाला नेता है, प्रभाव। अपने के नाम? जामुन प्रसाद राउत। की करै छी जामुन जी? हम खेती गृहस्थी करै छी। खेती गृहस्थी करै छी। की समस्या है अहाँके क्षेत्रमे एखन? हमरा ला किछु बाटो उटो रहल तऽ सारा कुछ व्यवस्था भऽ गेल। आब रहि गेलै शिक्षा, तऽ शिक्षोके अन्तर्गत हमरा सबके विश्वविद्यालय सेहो भऽ गेल, मतलब आब 2-4 1 सालमे होइ आ 1.5 सालमे। दोसर बात हमर जनकपुरके जे रहल राजधानी बनबऽके तोहके पहल भऽ गेल। अब बड़ बड़ जेना IGP सारा कुछ रहल, ओहो सारा कुछ डॉक्यूमेंट हमरा तैयारी हवा, ओहि लऽ कऽ हमरा सबके एकदम खुशी हवा कि हमसब जब जिताइ तऽ नेपाली कांग्रेसके जिताइ आ हमसब एक मत भऽ के ओकरा विजय कराबऽके पक्षमे छी। कैला नेपाली कांग्रेस आ विमलेन्द्र निधि जी के जिता? विमल निधि के कैला कि हमरा एक तऽ गाँवोके भेल, पड़ोसियो भेल, काल्हि ओ जीतल रहत तऽ काल्हि ओकरा हम किछो गुनासो रहत तऽ ओकरा घर जाके हम बुलाके ओकरा किछु कहि सकै छी, लेकिन बाहरिया आदमी आबिके जे जीतत ओ जीत के गेलाके बादमे हम ओकरा किछु नहि कहि सकै छियै। एहि लऽ कऽ हमर एबै कि अपन गाँववलाके तन मन धनसँ सब किछु ओकरा अपन करी कि ओहि लऽ कऽ नेपाली कांग्रेसके वोट मङ्गै छी आ नेपाली कांग्रेसके वोट देनाइ अनिवार्य है, से हमर अपन गुनासो हबा। दर्शकवृन्द, एखन जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 25 लोहनामे एतऽके वासी सबसँ बातचीत कऽ रहल छी, समस्या से बुझऽके कोशिश कऽ रहल छी। एखन तक जते बातचीत भेल ओहिमे विमलेन्द्र निधि जी जे नेपाली कांग्रेसके तरफसँ एतऽ प्रतिनिधि सभा सदस्यके उम्मीदवार छथि, हुनकर पक्षमे देखल आबि रहल छथि। ओसब मुख्यतः कहि रहल छथि जे विकास निर्माणके हमरा सबके चाहना रहल अइ आ ओहिमे हमरा सबके जे घरेके पासके व्यक्ति सब यदि जितता तऽ ओ समस्या समाधान करता। पहिलो भी ओ विकास निर्माण केने छथि, ताहि लेल हुनका जीत हमसब चाहै छी जे ओ जीतथि। लगायत एखन आरो आरो व्यक्ति सबसँ भी बातचीत करऽके प्रयासरत में छी। एतऽ किछु व्यक्ति सब आरो छथि, हुनका सब संगे सेहो बातचीत करै छी। जी अपने के नाम? हमर नाम मोहम्मद शोएब रजा। शोएब जी, किनका अपने एतऽ जे उम्मीदवार ठाढ़ भेल छथि, नेपाली कांग्रेस के उम्मीदवार होत, चाहे वाम गठबंधन के, चाहे राजपा, चाहे स्वतंत्र, किनका पक्ष में अपने छी, किनका मतदान अपने करऽ जा रहल छी? हम पहिलो से नेपाली कांग्रेस के मतदान कयलहुँ, इस बारी भी नेपाली कांग्रेस के मतदान करबै और सबके दोसर आदमी के जितने भी लोग है सबके करवावे के कोशिश करबै। एहिमे एहि विमलेन्द्र निधि हमरा ई क्षेत्र के नहीं, पूरे मेची से महाकाली तक के जे है 2 नम्बर हमर जे क्षेत्र अइ ताहिमे रोडके विकास केलखिन हँ, शिक्षामे विकास केलखिन हँ, पुलके बनेलखिन हँ, बहुत सारा विकास, यूनिवर्सिटीके व्यवस्था मैनेजमेंट केलखिन हँ, एयरपोर्टके व्यवस्था मैनेजमेंट जे है ऊँचाई किस्म से केलखिन हँ और सब जात वर्ग के एक रूपता से देख के उनकर लक्ष्य पहले से छै, आज भी है। यही उम्मीद लऽ कऽ हम नेपाली कांग्रेस के विमलेन्द्र निधि के वोट देबै आ उनका जिताबऽ के प्रयास करीब करीब हमरा लोहना गाँवमे 75% मत के आबऽ के हम अभी उम्मीद रखै छी आ शायद अयतै। आ पहिलो भी जीतले छलियै, आज भी जीतऽ के हम उम्मीद रखै छी, ओ जितबे करथिन। दर्शकवृंद, बातचीत भऽ रहल छै एखन। बातचीत के क्रम में हमरा सबके साथ में विभिन्न व्यक्ति सब छथि, ओ सब अपन अपन विचार राखि रहल छथि। लोहना में छी हमसब, समस्त वर्ग जाति धर्म के व्यक्ति सब नजर आबि रहल छथि हमरा सबके, विभिन्न उमेर समूह के व्यक्ति सेहो छथि। इएह क्रम में फेरसँ एकटा बात हमरा सबके साथ में, हुनका संगे बातचीत करै छी। अपने के नाम? हमर नाम देवलाल मंडल। की करै छी अपने? हम घरे पर रहै छी, खेती बाड़ी करै छी। अभी अपांग भऽ गेलै, पैरालिसिस मारि देलक, ताहिके लागि घरे पर रहै छी। की इच्छा है अपने के एतऽसँ जीत कऽ जाय? हम एहिसँ विमलेन्द्र निधिके हमसब वोट देबै सबके। विमलेन्द्र निधि अहाँ एते लोक कहि रहल छथि, ओहिके साथे लहे लहेमे कहि रहल छी कि अपन जे इच्छा अइ भीतरसँ वएह? नहीं नहीं, हमरा इच्छा है कि हम उनके देबै। विकास विकास करै छै। की की विकास कऽ देलथि? कयलक, रोड बनेलक, आरो आरो चीज कऽ रहल है, जेना जे रेल रेल आ रहल है सेहो कऽ रहल है, बर्दिवास तक बना रहल है, वएह बना रहल है सब, वही के लागि हम सब। दर्शकवृंद, बातचीत के सिलसिला हम रखबे करब, एखन आगाँ बढ़ै छी। एतऽ एकटा मंदिर हमरा सबके नजर आबि रहल अइ। मंदिरमे सेहो किछु व्यक्ति सब एतऽ बैसल छथि, हुनका सब संगे भी बातचीत कऽ कऽ बुझऽके प्रयास करै छियै किनकर ओ सब चाहै छथि जे जीता एतऽसँ। एतऽ युवा वर्ग बेसी हमरा नजर आबि रहल अइ। जखन राजनीतिसँ युवा सब कहीं ने कहीं दूर हटि रहल छथि, ओतेक इच्छा हुनका सबके नजर नहि अबै छै। ओहि बीचमे बुझऽके प्रयास करै छी जे लोहनाके युवा की चाहै छथि, कतऽ ओ सब अपन नेतृत्व राजनीतिमे ककरा देखै छथिन, जे के कोन उम्मीदवार हुनकर सबके मांग, हुनकर सबके जे इच्छा छै सम्बोधन करा सकै छथि। की नाम? जी हमर अमित ठाकुर, क्षेत्र नंबर धनुषा, क्षेत्र नंबर 3, लोहना गाँव ई भेल, जनकपुर वार्ड नंबर 25। की करै छी अपने? हम मेडिकल रिप्रेजेंटेटिव छी मैप्रा लैब से। उम्मीदवार एखन एहि क्षेत्रमे बहुत उम्मीदवार छथि, पार्टीगत स्वतंत्र, सबके अपन अपन अलग अलग एजेंडा लऽ कऽ आयल छथि। अहाँके सबसँ बेसी प्रभावित कोन उम्मीदवार केलथि है? देखियौ, बहुत एक्सरसाइज केलाके बाद हमरा सबके जे युवाके बुझाइए से विमलेन्द्र निधि जे नेपाली कांग्रेसके उम्मीदवार छथि, हमरा सबके लेल उहे बढ़िआँ कैंडिडेट बुझा रहल छथि आ हुनके विजय हमसब करायब। राजेंद्र महतो, रामकृष्ण यादव, अन्य अन्य पार्टी के सेहो उम्मीदवार सब छथि, हुनका सबमे हुनका सब प्रति केला नहि आकर्षित? जी हम फील्डमे काम करैवला आदमी छी, तऽ हमर कमलासँ लऽ कऽ बागमती तक एरिया पड़ैए। हम सर्लाहियो हरेक महीना हम जाइ छी, सर्लाही जाइ छी तऽ मलंगवामे हम राजेंद्र जीके क्षेत्रमे हम कहीं कोनो विकास नहि देखलियै। न नवलपुरसँ मलंगवा जायवला सड़क देखियौ अहाँ, आ ई फुलजोरसँ बैलवास होइत अहाँ उ रास्ता देखियौ, हॉस्पिटलके उ स्वास्थ्य मंत्री सेहो संघीयता एला के बाद अमित जी विकास निर्माण के काम जे छै से मुख्यतः लोकल लेवल के जे प्रशासनिक निकाय छै ओ हैंडल करते। प्रतिनिधि सभा में तऽ मुख्यतः एजेंडा नियम कानून बनेनाइ, संविधान में अधिकार संशोधन, एखन तऽ वएह एजेंडा छै। ओहि के लऽ कऽ जे राजेंद्र महतो जी लगायत अन्य अन्य पार्टी के उम्मीदवार सब जे बात उठा रहल छथि जे विमल जी साइन केने छलखिन, संविधान में गोली चलेलखिन, अन्य अन्य आरोप सब हुनका पर लागि रहल छै। तऽ अहाँके ई नहि बुझाय जे दोसर पार्टीके उम्मीदवार सब कहीं ने कहीं ओ सब अहाँ सबके एहि बेर मांग संबोधन करा सकता? नेपाली कांग्रेस बहुतो दिनसँ छै, विमल जी बहुतो दिनसँ छथिन। देखियौ ई की ई संविधान सभाके इलेक्शन छै नहि। विमल जी छथिन से ई नेपालके केंद्रीय स्तरके नेता छथिन, बाकी नेता बुते बजटो लाल पार नहि लगे, खाली नारा लगेलासँ नहि होइ छै। अर्थ मंत्रालयसँ बजट लाबऽ पड़ै छै, योजना पास कराबऽ पड़ै छै, हुनकामे से कैपेसिटी छै। आ हमसब देखलियै 6 लाइन जेना देखियौ जट्ठीसँ ओहिके बाद अहाँ भिट्ठा मोड़सँ, अभी फिलहालमे अहाँ देख लियौ कते फास्ट काम युद्ध गतिमे भऽ रहल है, ढलके बरसँ जनकपुर सड़क, ईसब भऽ जेतै तऽ हमरा सबके एक जनता तऽ स्वतः सब रोजगार भऽ जेतै। केओ एहि आदमी आक्रोशित कैला है कि अइया धूला धक्कर विकास नहि, ई विकास भऽ सब आदमी अपने रोजगार भऽ जेतै, केओ आन्दोलनमे नहि जेतै। ताहिके बाद खाली आब विकासके चाही यौ, विकास चाही। अपने के नाम की है? जी हमर नाम संजीव कुमार दास भेल। की करै छी संजीव जी अपने? जी हम पढ़ि रहल छी, बैचलर क्लियर कऽ कऽ हम तत्काल टैक्स भैटके काज करि रहल छी फॉर्म सबमे। कोन उम्मीदवारके जिताबऽके? जी हमरा सबके तऽ नेपाली कांग्रेसके विमल निधि जीके जितायब। कारण? कारण तऽ हुनका ई देखै छियै कि विकासके नाम विमल निधि, बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक के पुछियौ विकासके तऽ विमल निधि, विमल निधि। क्षेत्रमे की की विकास देख रहल छी? लोहना लगायत अन्य जगह जे छै सड़कों के एखन निर्माणाधीनेमे देख रहल छी हम, धूल गर्दाके बात अन्य अन्य मित्र सब उठाबि रहल छथिन, तऽ की विकास ओ कऽ चुकला आ एखन आब आगामी दिनमे कोन हिसाबसँ अहाँ विश्वस्त छी जे ओ विकासे करबे करबै? हम विकास ई देखै छियै, हम वहाँ सब कुछ देख सकै छी। कटैयासँ लोहना आबैवला रास्तामे जे रोड पार नहि कऽ सकै लेडीज, तेहन किसिमके रोड सब टूटल रोड जे अखन तक गाड़ी एरोप्लेन जकाँ उड़ि रहल है। देखियौ ई जते रोड जे विकास केने के विमल निधि। विमल निधि एकटा एहन नेता छै, रेसके घोड़ा छै, रेसके घोड़ामे उहे जा सकैए, रेसके घोड़ामे टक्कर लेवला जे रेसके घोड़ा छै ओ रेस जिततै कि जे आब अयतै रेसमे से घोड़ा जिततै। दर्शकवृंद, जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 25 लोहना में जे हमसब बातचीत केलहुँ व्यक्ति सबसँ, समष्टिगत रूपमे एतऽ विमलेंद्र निधि जी के पलड़ा भारी नजर आबि रहल छै। ओ अलग अलग विचार राखि रहल छथि एतऽके व्यक्ति सब जे विकास प्रेमी नेता छथि विमलेंद्र निधि लगायत अन्य अन्य ओ सब अपना हिसाबसँ बतेबे केलखिन आ ओ सब चाहि रहल छथि जे एतऽसँ विमल निधि जी जीत कऽ जेता। हमसब आब दोसर गामके तरफ अग्रसर हैब, ओतऽ बुझऽके प्रयास करब जे धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में की अवस्था छै एखन तक। दर्शकवृंद, लोहनासँ आगाँ बढ़ैत काल हमसब रास्तामे रुकि गेलहुँ। किछु गोटे व्यक्ति सब कटैयामे हुनका सब सङ्गे बातचीत करऽके इच्छा भेल, एतऽ रुकि कऽ हुनका सब साथे बातचीत कऽ जे हिनकर सबके मत किनका जेतनि। की नाम भेल अपनेके? राजदेव मंडल। की करै छी अपने? ठेंगा लग घूमै छी। एहि बेर जे चुनाव जे भऽ रहल छै ककरा वोट देबै? विमल निधिके। विमल निधि के? कैला? कैला हमरा सबके नेता है, क्षेत्र के नेता है, कोनो बुढ़ बलेल नेता एके बाजी नहीं है से ओहि राम के सुन देता। निक नेता है, हमरा सबके बहु बेटी के जे जहाँ भेलै से ओ कर देलकै विकास। हम सब विमल निधि। हिनकर विचार विमल निधि के ई जीतेता, हिनकर सबके समस्या ओ बुझै छथि, बात रख लेते। तऽ दोसर व्यक्ति छथि हमरा सबके साथमे। अपने के नाम? हमर मुखिया बाबूजी। की करै छी अपने? खेती पाती। खेती पाती? हाँ। ककरा वोट देबै एहि बेर? हमहूँ सब तऽ विचार छी केने विमले निधि जी के। विचार छी केने, एखन तक पूरा श्योर नहीं भऽ चुकल छी ककरा देबै? हाँ, भऽ जेतै, विचार हबे करै के। की महतो जी के देबै? देखियौ हमरा सबके अपन अधिकार, एगो वोट तऽ हम विमल निधि के देबे करबै, और के बात हम नहीं कहब, अपना अपना इच्छा के बात है। घर में की विचार चल रहल छै एखन? आरो व्यक्ति सब हेता तऽ बहुते है, 12-14 गो वोट है, तऽ ओकर ओकर जिम्मेवारी हम अपन छी लेने ने, एगो वोट हम देबे करबै। अपन विचार रखली जे अहाँ अपना वोट किनका देबै आ बाद बाकी घर परिवार के लोग के हुनकर अपन स्वतंत्रता। दर्शकबिन ई विचार रखले दुनू गोटे व्यक्ति, आर व्यक्ति सबसे भी बातचीत हम सब करबे करब। दर्शकबिन अहाँ सबके ओ स्थलगत रिपोर्टिंग हम सब देखा रहल छलहुँ जे विमलेन्द्र निधि एतऽ के जे उम्मीदवार छथि धनुषा क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा के उम्मीदवार कांग्रेस के तरफ से, ओ जे अपन बाचा सब जे कर रहल छै, जे वचन सब राखि रहल छै, जे स्टेटमेंट सब दऽ रहल छै, जिनमे ओ अपना आपके विकास प्रेमी नेता के रूप में प्रस्तुत कर रहल छथि, लगायत एहि क्षेत्र के जनता के वएह लीडर छथि, ई हुनके क्षेत्र छै, जे हिसाबसँ प्रस्तुत करा रहल छलाह। आ जे पत्रकार सम्मेलनमे ओ अपन दावी प्रस्तुत करै छलाह ओहिके हमसब चेक जाँच करऽके क्रममे की छै यथार्थ, जनता की कहै छै एहि क्षेत्रमे हुनकर बारेमे, ओ बुझऽके प्रयास केलहुँ। हालाँकि ई समष्टिगत पिक्चर नहि छै, एहिके अलावा भी एना नहि छै जे एहि क्षेत्रमे सम्पूर्ण विकास भऽ चुकल छै, एहि क्षेत्रके जनताके आब कोनो किसिमके समस्या नहि छै, तऽ रामराज आबि गेलै, चाहे आब सब गोटेके घरके आगाँ बाट घाट भऽ गेलै, शिक्षा सड़क सब चीज व्यवस्था भऽ चुकल छै, एहन अवस्था नहि छै। हालाँकि विगतके क्रमसँ की बदलाव एखन तक देखऽमे नजर आबि रहल छै ओ प्रयास हमर सबके छल। आगाँके क्रममे हमसब धनौजी कटैयाके तरफ आगाँ बढ़लहुँ, ओहि क्रममे की की कहलथि ओतऽके जनता सब, अहाँ सब सुनी। दर्शकबिन बातचीतके सिलसिला जारी छै, घुमिकऽ लोक सबके प्रतिक्रिया लेबऽके सिलसिला जे छै जारी छै। वएह क्रममे हमसब एखन धनौजी कटैया बाजार पर छी। एतऽ हमरा सबके साथमे किछु व्यक्ति सब छथि, एतऽके वासी सब, हुनका सब सङ्गे वएह प्रश्न जे लऽ कऽ हमसब शुरूसँ आयल छी जे एतऽ कोन उम्मीदवार अहाँ सबके नीक लगै, एहि बेर प्रतिनिधि सभा लगायत प्रदेश सभामे किनका अहाँ सब जिता कऽ पठा रहल छी। अपनेके नाम की? हमर नाम भेलै राजेंद्र दास। हमरा सुनके नेपाली कांग्रेसके कार्यकर्ता छी आ नहि वोटर छी, ताहि दुआरे हमरा सुनके जे इहे चाहना है, एते कारबार केलकै विमल निधि कोनो कम नहि केलकै, कोइ करऽ अयतै आ ओ कऽ के गेल है, ताहि दुआरे जे हमरा सुनके नेपाली कांग्रेसके से एकदम जिंदाबाज रहबे करतै। अपनेके नाम? हमर नाम बिल्टू यादव। की करै छी अपने? अपने खेती गृहस्थी करै छी। कोन उम्मीदवार? हमरा सुनके विमल जी एहि क्षेत्रके नेता छथि, हमरा सुनके एहि क्षेत्रके स्वर्ग बनायल छै, एहि क्षेत्रके जन्मभूमि छै, हमरा मधेशके लेल एहि झोझी कटैयाके लेल एकदम स्वर्ग बना देने छै। हमसब एकदम खुश छी, खुश छी, गाछी छाप विमल निधि जिंदाबाद। एतऽ आरो बातचीत भऽ रहल छै, ओहिमे मुख्यतः विमलेन्द्र निधि जीके सपोर्टमे एतऽके जनता सब बाजि रहल छथि, हुनकर सबके हिसाबसँ एतऽ वएह विकास सब केलथि हँ, ओ प्रतिक्रिया सब आबि रहल छै। इएह क्रममे फेरसँ बातचीत करै छी गोटे छथि हमरा साथ। की नाम भेल अपने? हमर लखन मंडल। की करै छी अपने लखन जी? हम प्राइवेट इंग्लिश बोर्डिंग स्कूल अभी चला रहल छी, ओहिके प्रिंसिपल छी। प्रिंसिपल छी जी। एतऽ जे एहि बेर चुनाव भऽ रहल छै जी, कोन उम्मीदवार अपनेके नीक लागि रहल छथि? अब विगतके देखबै भी जेना विकासके हिसाबसँ जे वास्तवमे गाछी साहबके जे उम्मीदवार छथिन श्री विमलेन्द्र निधि जी, नहि तऽ हुनकर एकटा विकासके मुद्दा बहुत अहम मुद्दा छै। आओर मधेसी जहाँ तक सवाल छै ने, आब किछु परसेंट एहनो छै जे अहाँके आन्दोलन केलखिन, तऽ आन्दोलनोके विषयके यदि अथी करबै ने मूल्यांकन हम अहाँ, तऽ यानि की देखै छियै कि मधेशके मुद्दा, मधेशके जे आन्दोलन रहै ओकरा मतलब मूसके आ बिलाइके कहानी बना देलकै। ई सब मूसके आ बिलाइके। अहाँ सब यदि वोट दऽ रहल छियै, की देख कऽ वोट दऽ रहल छी, कोन मुद्दा पर वोट देबै अहाँ सब? एकर अहम दूगो मुद्दा छै, एक मुद्दा छै विकासके मुद्दा और दोसर छै कि मधेश मुद्दा पर सबसँ अहम मतलब दिमाग लगा कऽ सोचवला व्यक्ति के छथिन, तऽ राष्ट्रीय लेवलमे होइ चाहे इंटरनेशनल लेवलमे होइ, ओहन सक्षम व्यक्ति के छथिन, हुनका जितनाइ बहुत अहम छै। फेरसँ बातचीत हम करऽ चाहब। एतऽ एकटा वृद्ध बाबा छथि हमरा सबके साथमे, हुनकर अवस्था ओतेक नीक नहि बुझायल छै, हुनका संगे बातचीत करै छी। की नाम है बाबा अपने? असरफी शाह हमर नाम है, घर हमर पौरेश्वरी, हम अहिए 2 महीनासँ रहै छी, एहि मन्दिर पर सेवा उवा करै छी। सरकार विमल निधि जेना विकास अखनी कऽ देने, अगाड़ी जे आरो करतै तऽ विमले निधि जीततै, हमरा सबके विश्वास है कि अहाँके लेल की काज भऽ रहल है? अहाँके अवस्था ओतेक नीक नहि बुझा रहल है हमरा। पूर्ण पूर्ति हम विमल निधिके हम धन्यवाद दै छियै। हम गेल छलियै बैरी पुल गाममे, हम झण्डा लऽ कऽ देखै छियै, हम झण्डो रखने छी, 6 गो झण्डा हम बसमे बान्हि कऽ गेलियै, हम प्रणाम केलियनि, चिन्ह लेलकै विमल निधि हमरा कि ये पौरेश्वरके महाराजी छी। हम लियो वोटमे तेतरिया पहुँचल रहियै, हम कहलियै अहिना विकास करू, आरो विकास बढ़ा दियौ, जेना 6 लाइनवला सड़क बनबै छै ढलके तैक लऽ, आरो धनौजीके स्वर्ग बना देलखिन। हम देखै छी गली गली पे अथी दऽ देलकै खरंजा, तहिना पुल कहियो कहियो कहुआ कनि कनि बिगड़ि गेल है, रोड सब ओ सब बनबा देथिन। एतऽके व्यक्ति सब मुख्यतः विकास के एजेंडा वोट देबऽ के बात कऽ रहल छथि। आरो किछु व्यक्ति सब छथि, हुनका सब संगे बातचीत करै छी। एतऽ अपने के नाम की? नहि बाजऽ चाहै छी। ल एखन के लेल हमसब आब आरो आरो जगह जाकऽ बातचीत करऽके प्रयासरत रहब। अपने के नाम की? हमर नाम फेकन यादव भेल। की करै छी? और हम खास कऽ कऽ ई धनौजी गाँव पालिका वार्ड नंबर 3 के हम सामाजिक परिचालक के रूप में अभी कार्यरत छी। चुनाव जे भऽ रहल छै ओहिमे विभिन्न उम्मीदवार सब छथि, पार्टीगत हिसाबसँ सेहो, स्वतंत्र उम्मीदवार सब सेहो। अपने यदि एहि बेर मतदान करऽ जा रहल छी तऽ की की मुद्दा पर अपने के फोकस रहत आ उम्मीदवारमे की देख कऽ अपने उम्मीदवारके चयन करबै, कोन उम्मीदवारके चयन करऽ जा रहल छी? देखियौ, खास कऽ कऽ अभीके जे ई कैंडिडेट जे छै हमर सभक नेता आदरणीय विमलेन्द्र निधि और राजेंद्र महतो, खास कऽ कऽ अभीके जे स्थिति परिस्थिति अनुसार एहि दुनूके जीत कऽ जेनाइ जरूरी छै। लेकिन रहि गेलै कि दुनू आदमी एके जगह जुधि गेलै, एके जगह लड़ि गेलै। खास कऽ कऽ ई के जे हमरा सबके जे नजरमे जे और हमरा सबके अनुसार ई विमलेन्द्र निधि वास्तवमे जनकपुर और कटैया मतलब ओना 7 किलोमीटर पड़ै छै, लेकिन ई जे 5 बरस पहिने जे छलियै जे अपनेके मिरचैयाके आदमीसँ दूर छलियै हमसब, बहुत एक विकट जगहमे हमसब छलियै। लेकिन जे विमलेन्द्र निधि जे है से किनका किनका वोट देबै? तऽ वोट जे है से हम खास कऽ हमसब विमलेन्द्र निधिके देबै। एहि दुआरे कि गाँवके जे है पुल इंडिया साथे जोड़ि देलकै, धनुषा धाम साथे जोड़ि देलकै, जनकपुर साथे जोड़ि देलकै, शिक्षामे स्वास्थ्यमे बाटो घाटोमे, ताहि लऽ कऽ। आओर हुनका सबसँ बड़का चीज हमही देखै छी व्यक्तिगत विकास नहि कऽ कऽ सामूहिक विकासपर जोर दै छै, सबके फायदा पुगै छै। तऽ एक बात, आओर दूसरा बात हमरा सबके स्वास्थ्यके मतलब कि अपन ठाउँ, अपना ठाउँके अपना क्षेत्रके छै, अपना जिलाके छै, ताहि लऽ कऽ हमसब विमलेन्द्र निधिजीके वोट देबै। धन्यवाद। दर्शकवृन्द, एहि क्षेत्रमे मुख्यतः विकास निर्माणके बात आबि रहल छै। विकास निर्माणसँ जुड़ल मुद्दा पर एतऽके जनता वोट देबऽ जा रहल छथि। हुनकर सबके जे कहनाम छनि जे समूहगत विकास, सामाजिक विकास, व्यक्तिगत विकास छोड़िकऽ विकास निर्माणके एजेंडा एतऽ हावी देखल जा रहल छै। हमर सबके बातचीतके सिलसिला जारी रहबे कर। एतऽ महिला सबसँ सेहो हमसब बुझऽके प्रयास करब जे ओ सब अपन प्रतिनिधित्व किनका चुनि रहल छथि, एतऽसँ प्रतिनिधिके रूपमे एहि बेरके निर्वाचनमे किनका जिता कऽ पठाबि रहल छथि। अहाँके नाम की अइ? हमर नाम भेलै तारा देवी महतो। एहि बेरके निर्वाचनमे किनका जिताबै अपने? मधेशके, मधेसी पार्टीमे। तऽ उम्मीदवार सब बहुत छथि, सब अपना आपके मधेसिए कहि रहल छथि। नेपाली कांग्रेससँ सेहो विमलेन्द्र निधि जी छथि, वाम गठबंधनसँ रामकृष्ण यादव, राजपा फोरमसँ राजेंद्र महतो जी। किनका मत देबऽ जा रहल छी एहि बेर? एहि बेर राजेंद्र महतोके। राजेंद्र जी के मत कैला बाद बाकी एतऽसँ तऽ सब दिनसँ विमल जी जीत कऽ जाइ छथि, हुनका कैला नहि देबै आ राजेंद्र जी के कैला देबै? तऽ आब सब दिन तऽ विमल निधिके जितेबे केलकै, एहि बेर ओकरो जितबऽ चाही, अपन मधेसीके हुनका जिताबऽके चाही, राजेंद्र जी के। मिक्स्ड प्रतिक्रिया आबि रहल अइ एतऽसँ, अलग अलग सबके अपन अपन विचार, सबके अपन अपन आधार पर बात राखि रहल छथि। एतऽ विमल जी कैला, राजेंद्र जी कैला, सब अपन अपन विचार राखि रहल छथि। हमहूँ सब वएह बूझऽ एखन धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के अलग अलग जगह जा रहल छी। फेरसँ हमसब अलग अलग जगह जेबे करब, लोक सबसँ बातचीत करबै। घुमैत फिरैत लोक सबसँ बातचीत करैत एखन हमसब आब पहुँच गेल छी धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के धनौजी कटैयामे। ई धनौजी बाजार रहल छै एतऽ। आब धनौजी कटैया गाउँपालिका ई भऽ चुकल अइ। एतऽके जनता सबसँ बातचीत करऽके लेल आयल छी, हुनका सबसँ बुझै छी जे हुनकर सबके क्षेत्रमे जे उम्मीदवार सब ठाढ़ भेल छथि हुनका सबके ई सब कोन रूपमे लऽ रहल छथि, लगायत हिनकर सबके मत एहिबेर ककरा जा रहल छै। अपनेके नाम की अइ? रामदेव महतो। की करै छी अपने? अपने हम कह दियौ खेती गृहस्थी करै छी। एहिबेर निर्वाचन भऽ रहल छै, किनका वोट देबऽ जा रहल छी? राजेंद्र महतो के दे रहल छी। राजेंद्र राजपा फोरम गठबंधन के उम्मीदवार छथि, कैला हुनके वोट देबै? तऽ हुनका अपना मधेसी के अधिकार के लिए। की की अधिकार चाहे की की मुद्दा छै जाहिके कारण हुनका दऽ रहल छी? मुद्दा इएह छै हमरा सबके नहि अपन अथी बनलै, संविधान बनलै, ताहिमे हमरा सबके मधेसी पहरिया नहि देलक नहि अधिकार, आ अपना अधिकार के लिए हमसब मांग कऽ रहल छी। एहि ला वोट हमसब मधेसीमे दै छी। अपने के नाम? रिजन महतो। की करै छी रिजन जी? खेती पथारी। किनका एहिबेर मत देबऽ जा रहल छी? राजेंद्र महतो के। राजेंद्र महतो जी के कैला, कोन कारण छै? कारण तऽ विमल निधि छलै एकोटा हमरा सबके विकास नहि कयलक, नहि कतहु जनताके देखरेख कयलक, ताहि दुआरे लोहना कटैया इम्हरसँ जे आबि गेलहुँ तऽ एक सूरे सब ओतऽ लोक सब कहैत एलखिन हँ जे विमल जी बहुत विकास हमरा सबके कऽ देलथि हँ, एहिबेर हुनके सबके जिता रहल छी। अहाँ फेरो कहै छियै कोनो विकास नहि कऽ देलखिन हँ? हमरा सबके कोनो विकास नहि कयलक। की की समस्या है विकास के क्षेत्र में, शिक्षा के क्षेत्र में की समस्या देख रहल छी? ओहे समय क्या देखै छी, रौदी पहाड़ामे हमरा सबके जाल बढ़ि गेल, खेती पथारी सब कतहु रहि गेल, तऽ दाल नहि देलक। गृह मंत्री रहै तैयो हमरा सबके गोली लऽ कऽ ओ सब उड़बऽ पर रहै लागल। एहिबेर के मत हुनका नहि देबै, विमल जी के नहि देबै, राजेंद्र जी के? राजेंद्र के देबै। एतऽ राजेंद्र महतो जी के मत देबऽ के बात दू गोटे व्यक्ति कहलखिन हँ, सबके अपन अपन निजी स्वतंत्रता लगायत विचार राखि रहल छथि व्यक्ति सब। इएह क्रममे फेरसँ हिनकासँ एक गोटे आरो छथि, हुनका सङ्गे बातचीत करै छी। अपनेके नाम? रामदेव मंडल। की करै छी अपने? खेती बाड़ी। एहिबेर के निर्वाचनमे किनका मत देबऽ चाहै छी अपने? हम मधेश पार्टीके देबऽ जा रहल छी। मधेशवादी पार्टीमे बहुत राजेंद्र महतो के। कैला राजेंद्र जी के कैला मत देबै? आ विमल जी के, रामकृष्ण जी के, आरो अन्य? राजेंद्र महतो के यही के लेल देबऽ के लेल जाइ छी से विमल निधि हमरा सबके क्षेत्रमे कोनो काज नहि कऽ रहल, कोनो विकास नहि। हमरा सबके खेती पाती सब दाहर भऽ गेल, 1 बीघा खेत दाहर भऽ गेल, कोनो अथी उपस्थित नहि कयलक, ताहिके लेल हमसब जाइ छी। युवा छथि एकटा हमरा सबके साथमे, युवा सब राजनीतिसँ दूर रहैतके अवस्था देखल जाइ छै, हुनका सबके मिसयूज सेहो कयल जाइत रहै छै, लेकिन एहि बेरके निर्वाचनमे उत्साह देखल जाइ छै। दर्शकबिन, अहाँ सबके हमसब प्रयास केलहुँ जे स्थलगत की छै जन आवाज एखन धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के मुख्यतः ग्रामीण एरिया पर हमसब फोकस केलहुँ। शहरी एरिया जे जनकपुर के कोर सिटी जे छै ओकर हम अहाँ सब अवस्था जानिने रहल छी, हमरा ओहिसँ अपरिचित नहि छी हम अहाँ, लेकिन जे ग्रामीण एरिया छै जतऽ संचार माध्यम कनि कम पहुँचल रहै छै, जतऽके जनताके आवाज केन्द्र तक अननाइ आ केन्द्रके आवाज ओतऽ तक पहुँचेनाइमे जखन दिक्कत होइ छै, ओहि क्रममे हमसब ग्रामीण एरियामे मुख्यतः केन्द्रित रहिकऽ ई बुझऽके प्रयास केलहुँ जे की छै अवस्था ओतऽ, जाहि हिसाबसँ विभिन्न रास टीका टिप्पणी भऽ रहल छै एहि बेरके निर्वाचनके माहौलमे, एक दोसर पर आरोप प्रत्यारोप लगाय अपना आपके एहि क्षेत्रके मसीहा लगायत एहि क्षेत्रके भविष्य, एहि क्षेत्रके प्रतिनिधित्व आ एहि क्षेत्रके सर्वांगीण विकासमे जोर जुन हिसाबसँ उम्मीदवार सब विभिन्न उम्मीदवार सब दऽ रहल छथि, जनताके मनमे की छै तऽ आखिरमे हुनकर सबके पीड़ा की छै, हुनकर सबके इच्छा की छै, समस्या की छै आ उम्मीदके किरण किनकामे नजर आबि रहल छनि, वएह सबके क्रममे हमसब विभिन्न जगह आइ घुमिकऽ हुनका सब सङ्गे संवाद केलहुँ। इएह क्रममे जे एकटा जगह बहुत इम्पोर्टेंस रखैए एहि क्षेत्रके जे उम्मीदवार छथि नेपाली कांग्रेसके तरफसँ विमलेन्द्र निधि आ राजेंद्र महतो, तऽ विमलेन्द्र निधिके गृहनगर सेहो इएह क्षेत्रमे पड़ैए, नगराइन नगरपालिका। हमसब नगराइनमे जाकऽ सेहो बुझऽके कोशिश केलहुँ जे आखिर कतेक मजबूत छथि कोन उम्मीदवार ओहि नगरमे जतऽ जे गृहनगर पड़ैए विमलेन्द्र निधि जीके। ई रिपोर्ट अहाँ सब फेरसँ देखी। एखन हमसब उपस्थित छी नगराइन नगरपालिका वार्ड नंबर 2 के जे मुख्य चौक छै ओतऽ हमसब आयल छी। एतऽ बुझऽके प्रयास करब एतऽके जनता सबसँ जे एहि बेरके निर्वाचनमे ई सब किनका वोट देबऽ जा रहल छथि। विभिन्न जगह पर जे प्रतिक्रिया सब आयल छलै ओ सब अहाँ सब देखबे केलियै। आब एतऽके वासी सबसँ बुझै छी। ई जगह एहियो लेल महत्वपूर्ण छै, धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के जे प्रतिनिधि सभाके निर्वाचन होबऽ जा रहल छै, कैलाक तऽ एतऽसँ ई गृह नगर छै। एतऽ नेपाली कांग्रेसके जे प्रभावशाली नेता छथि, जे एतऽसँ उम्मीदवार सेहो छथि, विमलेन्द्र निधि जीके ई गृह नगर अइ। हुनकर गृह नगरमे आबिकऽ हमसब बुझऽ चाहि रहल छी जे हुनकर अवस्था की छै, लगायत अन्य अन्य प्रत्याशी सब जे एतऽसँ ठाढ़ भेल छथि ओ सब कतऽ स्टैंड करै छथि एहि बेरके निर्वाचनमे। अपनेके नाम की? हमर नाम रामशंकर लाल कर्ण भेल। की करै छी? हम रिटायर्ड टीचर छी। टीचर छी। एहि बेर के जे निर्वाचन छै ओहिमे किनका मत देबऽ जा रहल छी अपने? देखियौ, एक तऽ हमर ई ग्राम अछि आ ई ग्रामीण नेता सेहो छथि आ ग्रामीण नेता नहि भऽ कऽ ई राष्ट्रीय नेता समेत छथि, ताहि लऽ कऽ हमसब जे हिनके निर्वाचन करबै। अपने के नाम की? हाँ, नाम ताहिर कवारी है। की करै छी अपने? हम अपने सिलाई करिए। एहि बेर के चुनाव में ककरा मत देबऽ जा रहल छी अपने? हम सब नेपाली कांग्रेस के देबै, विकासशील नेता छथिन और एहिके अलावा कोनो नेता हमरा सबके जिलो के नहीं छथि, बुझाइए देशो के नहीं छथि। नेपाली कांग्रेस के मत देबऽ के बात दू जना एतऽ के व्यक्ति सब केलथि। फेरसँ आरो आरो व्यक्ति सब छथि हमरा सबके साथमे, हुनको सबसँ बुझै छी जे हुनकर सबके की प्रतिक्रिया छै, किनका मत देबऽ जा रहल छथि। अपने के नाम? हमर नाम तेजू यादव। की करै छी अपने? किसान छी हम। एहि बेर के चुनाव में कोन उम्मीदवार के मत देबै या कैला? कैला ई उम्मीदवार अहाँके विमलेन्द्र निधि छै। एहिठाम ने पूरा अधिराज भरि विकास केलकै आ ओकर ओ लगनशील छै। हमरा सबके पूरा 100% होइ जितलाके बादमे आरो विकास हेतै कहि कऽ से आश्वासन रखने छी। विमलेन्द्र निधि जी के मत देबऽ जा रहल छी? हाँ हाँ, हुनके मत देबै। गृहनगर में आयल छियनि हुनकर, तऽ स्वभाव तऽ हुनकर पलड़ा कतौ ने कतौ भारी रहबे करतै। एखन वएह देखऽमे आबि रहल छै। एतऽके बासिन्दा सब मुख्यतः विकास निर्माण आ विकासके हवाला दैत हुनका पक्षमे मतदान करऽके बात कऽ रहल छथि। विभिन्न उमेर समूहके व्यक्ति सब एतऽ हमरा सबके भेट रहल छथि। या क्रममे एकटा युवा हमरा सबके साथमे छथि, हुनका सङ्गे सेहो बुझै छी जे आब जे ओ सब आबि रहल छथि राजनीतिमे, मत खसाबऽके पालो हुनको सबके छै। की की तकै छथिन ओ सब एकटा उम्मीदवारमे, की की देख रहल छथि? एहि बेरके निर्वाचनमे ककरा मत देबऽ जा रहल छी अपने? हमसब नेपाली कांग्रेस। नेपाली कांग्रेस यानी एतऽसँ जे विमलेन्द्र निधि जीके की कारण छै जे विमलेन्द्र निधि के मत देतै? कैला कि ओ अपना क्षेत्रके अपना गाँवके सब देखी कना निर्माणो कर रहल अभी, अब धीरे धीरे तऽ सब कुछ होबे करते है ने, ताहि दुआरे हमसब नेपाली। एहि बेरके निर्वाचनमे संविधान संशोधन मधेश आंदोलनों के बात होइ छै, अन्य अन्य दल सब सेहो ओ बात उठाबि रहल छै, लेकिन मुख्यतः एहि क्षेत्रमे विकासे निर्माणके लेल एते फोकस अबै छै जखन विमलेन्द्र निधि जी के बात अबै छै। संविधान संशोधन अहाँ सबके लेल जरूरी नहि है? सब जरूरी है ने। तऽ कतेक विश्वास छियै जे विमल जी ओहिके आगाँ लऽ कऽ जेता? लऽ कऽ जेतै विमल जी, अहाँके संशोधनो करेतै है ने, सब कुछ होतै धीरे धीरे। मुख्यतः बात विकास होइ छै, ओहिके अलावा भी संविधान मधेश आन्दोलन इहो सब बात जुड़बे करै छै। फेरसँ व्यक्ति सबसँ बातचीत करै छी। एखन अपनेके नाम? हमर नाम कालीकान्त यादव। की करै छी अपने? हम खेती करै छी। किनका मत देबऽ जा रहल छी? नेपाली कांग्रेस के मत देबै। एतऽ सब गोटे नेपाली कांग्रेस के बात कऽ रहल छथि, विकास के बात बेसी आबि रहल छै। विकास के अलावा भी यदि कोनो अपने मुद्दा देखैत होइए जिनका कारण विमलेन्द्र निधि जी के मत देबऽ चाही, की की भऽ सकैए? विकास के अलावा अपने हिनका जैसे संविधान के संशोधन सेहो करता आ कुछ संविधान के संशोधन कऽ कऽ ललित ह आ हुनकर रहै कि पूरा मधेसीके संविधान संशोधन कऽ कऽ हम लाबी, तऽ विपक्षी सब जैसे हिनका मतमे नहि आबिकऽ बाहर भागि गेलखिन, रोडपर भागि गेलखिन। ताहि दुआरे जैसे हिनका मत देल जाय आ संविधानके संशोधन करथिन। आ दोसर बात विकासके बातमे जे कहबै अपनेके, तऽ एहिठामन राजर्षि जनक विश्वविद्यालय ललित ह आ हुनकर संचालन करता। आ दोसर बात अपनेके जे से एहिठामनके एहि प्रदेशके राजधानी जनकपुर कायम करऽ जा रहल छै, ताहि दुआरे हिनका लोक मत देबऽके विशेष रुचि रखने छथि। दर्शकवृंद, अहाँ सब देख रहल छी नगराइन नगरपालिका के वार्ड नंबर 2 के मुख्य चौक पर हमसब एखन आयल छी। एतऽ बातचीत केला पर जब सब आयल छै विमलेंद्र निधि जी के मतदान करऽ में उत्सुक छथि आ हुनके जिताबऽ के बात एतऽ के व्यक्ति सब कऽ रहल छथि आ मुख्यतः विकास निर्माण के बात आबि रहल छै। नगराइन नगरपालिका सँ जे स्थलगत रिपोर्टिंग छलै ओहिमे विशेषतः एहि क्षेत्र के उम्मीदवार विमलेंद्र निधि प्रति जनता के विश्वास एखनो कायम देखल जा रहल छै। एहि बीच में जे आबि कऽ विकास निर्माण के काज जे शुरू भऽ रहल छै, धीरे धीरे सड़क बनबाक क्रम जे जारी छै, ओहि पर कहीं ने कहीं जे विपक्षी उम्मीदवार जे छथि ओ जे मधेश आंदोलन के मुद्दा उठा रहल छथि, मधेशी के अधिकार के मुद्दा उठा रहल छथि, ओ कहीं ने कहीं ओवरलैप भऽ कऽ ओ आगाँ बढ़ैत नजर आबि रहल छै। गृहनगर में विमलेंद्र निधि जी के पलड़ा भारी नजर आबि रहल छै क्षेत्र नंबर 3 के नगराइन नगरपालिका में। ओतऽ आरो आरो व्यक्ति सबसँ सेहो हमसब बातचीत करऽ के प्रयास केलहुँ। ओहि क्रममे हमरा सबके ओतऽ मुस्लिम महिला सब सेहो भेटलथि आ हुनकर सब संगे जे बातचीत हमरा सबके भेल ओ अहाँ सबके हमसब सुनबै छी। दर्शकवृंद, नगराइन नगरपालिका वार्ड नंबर 2 के भीतरी हिस्सामे हमसब आयल छी। एतऽ बस्ती छै, एतऽ किछु महिला सब हमरा सबके साथमे छथि। जखन आमतौर पर हमरा अहाँके क्षेत्रमे महिला सब खुलि कऽ ओतेक राजनीतिके बारेमे गप करऽ नहि चाहै छथि, लेकिन साथमे छथि हमरा सबके, हुनका सब संगे बातचीत करै छी एहि निर्वाचनके बारेमे, एहि उम्मीदवार सब जे एतऽसँ ठाढ़ भेल छथि की विचार रखै छथिन, ओ सब किनका मत देबऽ जा रहल छथिन ओहि बारेमे। की नाम है अपनेके? सईदा खातून। एहि बेर ककरा वोट देबै आप? विमल निधि जी के। विमलेंद्र निधि जी के वोट देबऽ के कारण की की छै जे हुनके विश्वास है? वही अपना गांव के मंत्री है, एहि के लऽ कऽ आइ तक एहि क्षेत्र के लेल की की ओ कऽ देलथि है? बहुत कुछ कऽ देलकै है। जेना कि हमरा सबके कोनो चीज में साथ दै है, साथ दै छथि, ताहि लेल विमलेंद्र निधि जी के मत देथिन ओ कहि रहल छथिन। अपने के नाम? मेमून खातून। एहि बेर के चुनाव में ककरा वोट देबै? तीनू गाछी छाप में देबै। सबटा गाछी छाप में वोट देबै, यानी कि मुख्यतः विमलेंद्र निधि जी के जिता कऽ पठा रहल छी। विमलेंद्र निधि जी के वोट देबऽ के कारण की? कारण कोन? देखो हत होइया मत होइया हुनका फोन करै छी तऽ हमरा सबके लाश उठि कऽ थाना भनसार में नहीं जाइए, विश्वास है ताहिके लेल। विमलेंद्र निधि जी के बातचीत ई सब कहि रहल छथि जे विश्वास छनि, इएह गाम के नेता छथि, लगायत अन्य अन्य मुद्दा ई सब सेहो उठाबि रहल छथि। आरो गोटे छथि हमरा सबके साथ, हुनको संगे बातचीत करै छी। की नाम है अपने के? मुमताज खातून। एहि बेर किनका वोट देबऽ जा रहल छी? नेताजी के, विमलेंद्र निधि के। विमलेंद्र निधि जी के कैला वोट देबै? हमरा पर विश्वास है ओकरा, हम विश्वास करै छी। हमरा बहुत सहायता कैलक। हमरा बीमारी रहलियै काठमांडू, माने पैसा के लिए हम दूरा दूरा सबके हम भीख मांगलियै। हमरा लिए नेताजी बहुत सहायता कैलक, ताहिके लऽ के हम नेताजी से प्रणाम करै छी आर हम बहुत खुशी छी ओकरा। सहायता, विश्वास, विकास, ई सब बात के लऽ कऽ विमलेंद्र निधि जी के अपन क्षेत्र जे छनि, अपन गाम जे छनि, ओहिमे जनताके हुनका प्रति विश्वास देखल जा रहल छै। आ मुख्यतः विकास आ विश्वास ई चीज पर विमलेंद्र निधि जी के पक्षमे एतऽ काम करैत नजर आबि रहल छै। हमसब आरो जगह आरो आरो ठाममे जाकऽ हुनका संग जनता सब संगे संवाद करऽके प्रयास करब आ बुझऽके कोशिश करब जे की अवस्था रहल छै आ के एतऽसँ जीत कऽ जा रहल छथि। अपन गृहनगर में विमलेंद्र निधि के पलड़ा जे छै एकतरफी रूपसँ भारी नजर आबि रहल छै। ओतऽ जे आन आन दल के प्रतिनिधि सभा के जे उम्मीदवार छथि कॉम्पिटिशन में नजर नहीं आबि रहल छथि। लेकिन हालांकि धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 मात्र नगराइन नहीं छै, एहिके अलावा नगराइन के अन्य अन्य हिस्सा, ई जिला के अन्य अन्य हिस्सा सेहो क्षेत्र नंबर 3 में अबै छै। आ जतऽ के जनभावना बुझऽ के प्रयास हमसब केलहुँ, विभिन्न जगह आरो हमसब गेलहुँ, ओतऽ की छै जनता के प्रतिक्रिया ओहो अहाँ सबके देखायब। लेकिन एखन हमरा सबके एकटा विश्राम लेबऽ पड़त। एखन 8 बजे के प्राइम टाइम न्यूज आयत। प्राइम टाइम न्यूज के बाद फेरसँ हमसब उपस्थित भऽ अलग अलग जगह के धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के की की जनता के जनभावना छै, जन आवाज छै, ओ अहाँ सबके सुनाबऽके प्रयास करबे करब। अहाँ सब कतौ नहि जाउ, 8 बजे के न्यूज के बाद फेरसँ हम अमित ठाकुर उपस्थित हेबे करब। एखन के लेल हमरा विदा दिअ, अपन टेलीविजन देखते रही।